कोनो ठिकाना नहि रहै छै। हम बहिन आबै वाला छै ओना कऽ कहने रहियै आ ताहिके बाद भागि गेलै घरसँ। हमर जाके बहिन आबै छै कि आगि पड़ि जाइ छै एकरा, अपन बहिन आबै छै तखन बड़ नीक। की गे की फट मतलब फट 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 बड़बड़ा तखन छौ? कहलहुँ अख भोर मे ओना कऽ कहलहुँ बुझा कऽ जे आबै छै हमर बहिन, हँ, आ से अहाँ भागि गेलियै। अहाँके हम भोरमे की कहने छलहुँ हँ जे अहाँ अपना बहिनके नहि आबऽ देबै? आँय? किया नहि आबऽ देबै यौ? अहाँके बहिनके लाज नहि होइया? कथी के लाज हेतै? जे ओकर बहिन के एकटा घर छै ओ राते कतऽ ये हैं? आ ताहिमे की कहै छै जे बाहर रहू तऽ नहि मच्छर कट नहि, हमरा सबके तऽ मच्छर नहि काटै छै। एगो बात कहू जे ओकर जे जेहने घर छै तेहने मे एतै ने? हँ, ओकरा नहि शौक छै जे हमहूँ बहिन बहिनो से मिलतहुँ? ओ तऽ बहिन बहिनो से मिलतहुँ तऽ मिल कऽ चलि जाइ छै पाहुन कि पाहुन चलि जे छै जेतै, 2 दिन 4 दिन रहतै आ चलि जेतै, एहिमे की छै? ओ आइए अहाँके बहिन के तऽ चलू हटाउ लाज आइयो तऽ नहि 2 होइया। साल के 2.5 साल हमरा भऽ गेल बहिन से मिलला, हँ, आ 2 दिन 4 दिन एबे कर छै तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? एक ने। एकटा के बहिनो होइ छै जे कतेक नहि सैर कथी करै छै। आबू ने 5 मिनट के लेल, 1-2 घंटा के लेल खाउ पी के चलि जाउ। हैं कि आबि कऽ चौथरि कऽ 10 दिन बैस जायब, 4 दिन बैस जायब, एना तऽ 6 महीना पहिलो आयल रहूँ। अहाँके हैं? मतलब नहि मोन भेल ने, नहि ने किछु अनलियै बाहरसँ? हँ? हम नहि लेब, हम नहि लेब। अहाँके तऽ आगि पड़ि गेलै रहतै हमर बहिन के, ठीक छै आगि ने? नहि पड़त। अपन जहन बहिन अबितै तखन अहाँके मोन खुशी रहितै, छाती चौड़ा होइतै। देखू हँ? बात बाजू एहन बात जे हम ओहने बाजै बर्दाश्त छी, कऽ ठीक छै सकी। ने? बर्दाश्ते करे बारे बात छी। आइए। जेना हम अहाँके बहिन आबै तऽ बर्दाश्त करै छी तऽ नहि अहूँ बर्दाश्त करू मुँह बंद एकटा कऽ कऽ। ओहि पाहुनो के लाज नहि, अहाँके बहिन के घर वाला के लाज नहि होइ छै? हैं? कतेक लाज हेतै यौ? ओ मर्दाबा सेहो आबि जाइ छै ओकरा पीछे पीछे। नहि आबै छै। ए सारू भाई सारू, ओ ए नहि सार आबै छै। सारू भाई सारू भाई क क क क दै छै। अरे ओ नहि आबै छै, बहिने टा हमर आबै छै। हाँ नहि आबैया ना, ओहो आयत। नहि एतै ओ। नहि आयत तहन ठीक छै, तहन ओ कैला आबै छै? काल्हि हमरा से मिलै लेल, अहाँ से मिलै लेल। अच्छा गे मोगिया तऽ मिल आबै छै, एहन कर मंदिर पर जाके मिल लिअ, एतऽ नहि एतै। मतलब नहि की एतै? एतऽ अहाँके माथ पर गिर जायत। हँ, अहाँ जे मोगिया मोगिया केने छियै से। हे मोगिया देखू, चलू ठीक छै, अहाँ एहन करब तऽ अहाँके बहिन कए दिन रहत? 2 से 4 दिन रहतै यौ। तखन से कए बेर तऽ कहलहुँ कानमे गुज्जू यऽ कि ठेकी नहि यऽ। तऽ 4 दिन नहि हँ? रहतै हमर ए तऽ की धीरे बाजू, बहिन- धीरे बाजै छी। बहिन आबैया तऽ एहिके मतलब ई नहि जे छै हमरा किछो अहाँ कहि दी। नहि बुझलियै अहाँके ने? अहाँके बहिन हैं? आबैया तऽ तखन अहाँ हमरा किछो कहि देब? हम अहाँके की कहै छी यौ? हाँ, की कहै छी तऽ अहाँ अहाँ? एहन आराम आराम से आराम से सुनू बात। आरामे से आराम वाला बात केलहुँ तखने कहने रहौं जे यौ कतऽ जाइ छियै, कनि किछु किछु आनि देबै घरमे नीक नीक। अच्छा हुनकर धियो पुता आबै छै? धिया पुता कियो नहि आबै हाँ। छै। तहन अच्छा ये ने ओकर घर वाला आबै छै ने ओकर धिया पुता आबै ओ छै, अपने ता टा तऽ आबै 4 दिन छै। रहि कऽ कथी करतै ये? हमरा माथा पर तांडव करतै ओ। मतलब हैं? अहाँके अहींके माथा पर तांडव करैया? हँ, नहि अहीं ओकरा सबके जोड़ चिन्ह कऽ दै छी। तहन 4 दिन नहि रहतै तऽ हमरा पासमे तऽ जोड़तै के? अच्छा सुनू, ओ की जोड़बै अहाँ? एक पेट खेतै तऽ फेर हम सब रहबै कतऽ? हँ, कतऽ रहबै हम सब? कतऽ रहबै? अपने सब एतै सुति रहबै। अच्छा ओना जे कहै छै मौगिया हमर जे बहिन आबि जाइ छै तखन कहै छै आबे बाहर मे सुतै ओ। तऽ ने मच्छर काटैया रे सारा मच्छर काटैया। तऽ अहाँके बहिन आबैया तखन सुतै छियै कहि के तऽ सुतै छी ने, कतबो किछु कऽ के लड़ाइ झगड़ा कऽ हाँ, कऽ कहै छी। तऽ नहि अहूँ पर अहूँ अपन नहि तऽ उएह घरमे सुतब। हँ गे, लाज नहि होइ छै बाजैत? हैं? चुनकी बाजैत लाज नहि होइ छै? मजाक करैत रहै छी। हँ जे मजाक अलग बात भेलै, एक घर मे सुतबै हैं? एक घर में कहाँ कहै छियौ तोरा ओकरा 5 जन जाके सुतिहन? हँ, देख। ओएह घर में सब गोटा ओछाइन कऽ के सब गोटा सुतब। एहन चल ठीक छै, एक राति हम जोगाड़ कऽ लेबो, हम बाहर सुति रहबो, ठीक छै? तू दुनू अपन सुतिहा जे जेना छै, हमरा ओहिसँ मान मतलब हटा सुतब उतऽ के। एक दिन के बाद जे छै नहि रहतौ से सोच ले। मतलब अहाँके कहि कऽ नहि रहतै? हँ? आ पक्का ने तोहर जे छौ ओकर घरवाला सब नहि अबै छै धिया अरे पुता? कियो नहि आबै छै, कहि तऽ रहल छी कियो नहि आबै छै। हँ तऽ ठीक छै, ओहिके पीछे पीछे एलौ। हँ नहि एतै हम जे कियो छै अहाँ जेना गिरल लोक नहि छै जे चलि एतै पीछे ओ पीछे। सही बात ठीक छै कहलौं। ने? क्या दिन गेलियै हम कए थूक दिन हो गेलियै नहि ये भगवान घर देने ने तैयो, लेकिन नहि गेलियै ओकरा पक्का वाला घर या फूस वाला के ई देखबो सब नहि बात गेलियै छोड़ू कहियो। ठीक छै, कनि कहलहुँ किछु किछु आनि देती घरमे, तरकारी तरकारी नहि छै किछु। हँ तऽ लेने अबै छियै साग सब्जी जे छै ने परोड़ या अरे पालक वालक परोड़ तरोड़ नहि लेबै, कनि कटहर लऽ लेबै, पनीर लऽ लेबै, ई सब लऽ लेबै, ओकरा इएह सब नीक लागै छै। एकाएक तबियत जे खराब हो जाए, जब घर में दिकदारी चले तभिए धिया पुता के तबियत खराब। मजबूरी है, की करिए, मांगे चाहिए पड़ते। मौगिया तोरा पनीर बनाबऽ ले। कहाँ गेला हो? तऽ दाँती लागि जाइ छौ हैं? नहि की बनायब भेला? तऽ देबे नहि करै सुना ना। छी। हाँ एखन 500 रुपया दऽ हाथ, बच्चा के तबियत खराब भऽ गेलै। दूर तोरी के रे, पैसा नहि रहै छै तऽ जन्मबै के ला छी रे बच्चा? हैं? नहीं दै के है तऽ नहीं देतौ। नहीं दै उपटे के है। पुटे किया लगै छौ? नहीं दै के है। आ मोर मन छै सिकगरा नहीं भऽ जाए। केकरा होइ छै? हमरा नहि होइ छै, चल जो। नहि छै पैसा। रुपैआ। आब आइ हमरा हमरा एना कोइ बहिन घुमे आबै लखा छै। कि चल जो, नहीं है तऽ नहीं दह की कह कि नहीं नहीं हो है। नहीं हो नहीं हो हमरा मूड पास। पहिले से गरम तऽ ककरो पर झाड़ि दह कथी होइ छलै तोरा? किछो होइ छै हमरा घर में कथी बता दियौ की बता हमर दियौ। बहिन आबै छै यौ से होइ छै। अच्छा वएह साली हो जे आबैत रहे है। हाँ तऽ की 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 कहै चाहै छी? कुछो नहीं से है, ठीक दिमाग है। खराब करै छै। हाँ। तऽ नहि है पैसा। नहि छै हमरा पासमे पैसा, बुझलियै? कहलहुँ जाउ, कहलहुँ कि कनि अथी नहि हेतै तऽ समय हौ। चिकने लऽ आनब। हँ। समय हमरो हेतै, बुझला कि नहि? की नहि, वएह कहलिया, समय हमरो हेतै। जब तोरो मोर इमरजेंसी होता ने तऽ हमहूँ ओनाहिते कहबै हमरो नहि है। अरे तो रुक, एक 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 बात तऽ कहू, हमर अहाँ मौगिया से हम जानि के परेशान खराब छी। छियै की? हे, जानि के नहि, ककरो कोइ श्रापे है अभी केना एके बेर मुँह फट जका केलकै नहि है जो। एक तऽ हम अपना मौगिया से परेशान, एकटा बात तऽ बता। परेशान छ तऽ की हमरा पर गुस्सा झाड़बा? कालू भाई, एकटा बात हमरा बता, एकटा बात बता। हम आइ तक मौगियाके कहलियै, हमर तऽ मुँह पनीर खाके तऽ मोन करैत रहैया, हम कहलियै पनीर बना कऽ कहियो बनाबऽ लेल, तऽ आइ तक मौगिया जे छै लोहिया चटा देलक लेकिन पनीर नहि भैया बनेलक। तऽ चिकन लऽ आनू, पनीर नहि आनब तऽ कहलहुँ आ तऽ। देखी देखी एकर गे मौगिया। ठीक है, तऽ कह जब आबे है तऽ चिकन चिकन आनि दहक। आ तू तऽ चाहै छी जे पाहुन दोसर घरमे पाहुन आबै आर बेना हमरो कनि दऽ दे रे, लाज नहि होइ छै? एते परचट हमरा बुझि लेलक परचट हन, आदमी नहि छै। के ककरा घर में नहीं मांग के खा ले हो आ तू हमरा घर में नहीं खा छ? आय ए कहिया खा लगल बा? ज्यादा उठा उठी निकाल कर। परसुओ खेला। आ तऽ खा लेले तऽ की भऽ गेलो? आब की जे छै- मतलब? हे ए देखू, ए, चुप रह। एकेटा बात कहि रहल छी, पनीर वनीर नहि लायब, जे हेतै से लायब, आ ओहिके लेल अट्ठा वर्जी नहि गिराबू। आयो हम अट्ठा बजल हमरा कोनो कुत्ता काटने सुन ना, यौ, पनीर तनीर ओकरा मुर्गा कनि तुर्गा के नीक जब लागि बात कनि चले नीक है, दू दिन अगला चारि दिन पैसा है रहतै ओ, कनि ठीक दू छै तीने ने? सौ दान हो, इमरजेंसी कहै छियै तऽ बाते नहि बुझै छै। हेयौ बुआ, नहि छै एगो रुपैआ, कहै छियै ओ आबै हाँ छै, हम मुर्गा ओकरा ले की कहब? पनीर ले पैसा है। हाँ तऽ तऽ तू बाते की नहि चाहै बुझै छ? छियै। तू की चाहै छ जे एकटा हमर साड़ी लऽ दऽ कऽ तऽ ओकरा हम छोड़ि दियै, ओकरा नून रोटी खुअबियै? नहीं नहीं, कर कर। हाँ? जे करे के हमरा से के नहीं है, दे के मन तऽ नहीं दल, लेकिन ओते अथी नहीं करा। हुनका जे- बिना उलझल छी, ठीक छै ने? जेबै अनबै से नहि। उलझल तऽ हम अहाँसँ छी, अहाँ बहिनसँ परेशान छी, बुझलियै ने? जे बाप रे हमर बाप, बाप रे, कोन हमर जनम एक मे बात अथी बताओ, करै मतलब छियै। कोनो मोर इमरजेंसी भऽ गेल है जाबे साली? अरे नहि आयो भाइ। क्या अहाँ कनिया बहिन नहि आबैया? आबे अहाँके घरमे नहि केओ तो आबैया? कोनो बैज हाँ? जेना छठिहार भेलै, कोनो पूजा छठिहार फंक्शन है भेलै, तब आबे है। हँ, एकर आ ओना बहिन नहि आबैया? नहि, एकर बहिन ओना तऽ नहि आबे। मुँह आ उठा के आबि जाइ छै सीधे। मतलब हमरा तऽ सएह लगे। जखन जहन बुझै छै हमरा अच्छा, घर में दिक्कत ज्यादा छै। अथी नहि करू, ठीक छै? सब अहाँके कथी लागल? हम तऽ सही उचित बात कोइ ककरो कहै। से नहि बनल करू। हम कथी बर के ठीक छै ने? अथी के मैं करी? कालू देखी, बुझै छै जे एकटा घर छै, हमसब कतऽ रहबै? हैं? सोचबाक चाही ना। जेहन वएह ना। नहि घर सोचै लोक छै, रहै तेहने नहि सोचै छै माँ ई। आबै छै। अरे ई किया सोचता? ई नहीं सोचता, ओ जे आबे तकरो सोचबाक चाही। कहियो क्या बाजी कहबो केलकी आइ, आ सुनू, जे अहाँ- सुन अहाँ उचित बात। पैसा मांगे ले आलियै, सोच के आयल रहियै, हेतै कि नहि हेतै? हे, समाज के कथी नहि आदमी हेतै? जानते ने। पैसा मांगे ले आलियै, सोच के आयल रहियै, अहाँ ज्यादा तऽ अथी कर रहल है छियै, तऽ से पैसा ज्यादा पैसा कर के रहै छै, रहल कहल के पैसा नहीं है तऽ नहीं है, छियै। लेकिन नहि उचित में हेतै, तऽ अहाँ तऽ बात के किया फरियाबै छियै? कोइ एना ककरो होइ छै, उचित एना बात होइ कोइ छै। ककरो कहै। बेसी उचित गार भऽ गेलहुँ की? एक तब बेर की? एक बेर हमर कनिया कहलकै जे नाना हम अबै छी तोरा ओतऽ, कहलकै नहि नहि गे नहि बहिन तू नहि आबै, बता। सएह तू हैं? बुझक ना तैयो बात। मौगिया के लाज नहि होइ छै। सीधा पैस जब अथी करऽ लागब। दोसर के उचित कोइ ककरो कहै, आब बुझलियै कि उचित नहि? बाजै वाला भऽ गेलहुँ हँ, ठीक छै ने? एतेक बड़ा उचितो अथी नहि हतो बाजू। कनिया। हँ? हे कथी छै एक हमर तऽ कनिया? हम गलती केली कि तोरा लग पैसा मांगले, पैसा पैसा नहि रहतै देला, तखन उल्टे ने बजने देत। छौ। हाँ? समय एतै अब हमरो, एतै हमहूँ नहि देखा देबौ, हमरा। बुझलक? कहियो समय नहि आबऽ सबके समय आबे है। अच्छा कहियो समय नहि आबऽ से अहाँके वक्ते बतेता, हैं? वक्त लाज बतेता लाज हो। होइते नहि छौ।